क्या हुआ? निकालो ना, खींचो ना। रेडी, एक्शन। जानलौ न मनसा तोहर कहियो सुख रे, आ जिंदगी बदल बंठा हमर के दुख रे। जिंदगी बदल बंठा हमर के दुख रे। बाप रे, ये रे बाप रे, रे हमरा पेट में फिर से, फिर से, कुरकुरे एक बार, रे। एक बार और, एक बार और लेना। ये जब ये हुआ ना तो धीरे धीरे बैक आओगे कैमरा लेके, फिर से करना एक बार और। क्या बोले थे अभी तुम? गाओ तो फिर से। जनलौ न मनसा तोहर कहियो सुख रे, आ जिंदगी बदल बंठा ना, हमरा ना। के दुख रे। कोर फाटैया, होठ सुखै है, होठ सुखैया। अरे चमचे चमचे पानी हमरा ठोठ में दे। हाँ, चमचे चमचे पानी हमरा ठोठ में। और फिर से, फिर से गाइते गाइते, धुन धुन पकड़ने। अरे जाने लौ ने मन सुखैया, और फाटै है, ठोठ सुखै है, रौ चमचे चमचे पानी हमरा मुहामा में दे। आ डॉक्टर के हवा के दुख तू अपना ऊपर ले। हाँ, यो ठीक छै, अपना ऊपर ले। हाँ, सही है। ई ले ले। हम केना लऽ सकै छी अहाँके दुख? तब हम कहि सकै छियै ने, हम केना लऽ सकै छी अहाँके दुख? दैबा के मारल दान। हँ, ई तऽ दैबा के मारल दान। रेडी, कहाँ चलियो? फिर से। कोर फाटैया, ठोठ सुखैया। रे ठोपे ठोपे मनसा हमरा पानी दे। चमसे चमसे। आ देहिया के दुख अपना माथा पर ले। हम केना लऽ सकै छी? रेडी, देखो, ए सेट हो तो तैयार चाय। Ready, action. जानलौ न मनसा तोहर कहियो सुख रे, जानलौ न मनसा तोहर कहियो सुख रे, आ जिंदगी भर देल हमरा के हना दुख रे। कोर फटैया, ठोट सुखैया रे मनसा, ठोपे ठोपे पानी हमरा दे, आ देहिया के दुख दर्द माथा पर ले। आ लिअ। मागे, की करबै? जे दैबा के डांग मारल है, ओहिके के मेटतै? बाप रे, के मेटतै? ये जेना बुझाय है छड़ा क्रिकेट खेलै है ये। बाप रे, पेट में खाली लाइट मारे है। छौड़ो के क्रिकेट खेले के छलै तब हाँ। अंदरे में खेले है। हाँ। बाहर निकलो तब खेलते क्रिकेट अपन। ये यहाँ चुप रहू ये माय के। ये हमरा दुख दऽ कऽ यहाँ अहाँ अथी करै छी। बाप रे, कोनो ओहिमे हमर गलती थोड़बे है? एहिमे तऽ अहूँके गलती है ना। हमर की? हम तऽ सिर्फ मिस कॉले मारे छलियै, रिसीव तऽ अहाँ कऽ लेलियै ना। ये बाप रे बाप, ये हमरा बुझाय कोहबर घर वाला है ये। बाप रे, चिंता नहि करू, चिंता नहि करू। जा बाप रे बाप, ये केना कदर दिया हम करबै, आ हमहूँ बरदसवा नहीं रा, आ केना करबै हमहूँ दरदिया करबै हम, कोना बर दसैरा मागे। ये सुनू ना, बेसी दर्द होइया? ये के हन दुखवा सैया हमरा के देलू, आ जिंदगी भर के बर्दाश्त करू, कष्ट बर्दाश्त करू। हमरा हमरा के देलू न ये माय गे बाप रे बर्दाश्त करू ना। ई हमरा कोर फाटे या ये सैया जी। अरे की करिए, हम तो मालिश करते छी, सेवा तो करते छी। बाप रे बाप। ये ये यहाँ कथी ला दबै छियै ये छड़ा के ठोठी जता जेतै ये। अच्छा अच्छा छोड़ देलियै, हम छोड़ देलियै। अलिया कंठ सुखैया। अलिया ये कहलो कि ये दाइ सबके फोन करियौ ने ये। दाइ सबके? हाँ। ठीके कहै छी, दाइ सबके बता दै छियै फोन कऽ के। बाप रे। बड़की दाइ के पहिले फोन कऽ दै छियै। बाप रे, हम दुनिया में नहीं रहब। हेलो नहीं रहब। बड़की दाइ। बाप रे। गै की नीक रहबौ, कपार नीक छी। आय तब बहू के लाइक के तऽ हम मरै छी गे दाइ, की कहियौ। बाप रे। हमरा बहू के होनारी होय वाला है कनाइए गए। कनी तू सब अभी से ना एको बेर खोजो पुछार नहीं करे ला आबै छै कोई। हो गए सेहो आइए होय वाला है। बाप रे बाप। की कहै छै, हम तऽ दुखे अपन काहि काटैत रहै छी बहू के लाइक के। ओहि माँ। बहू अखन छटपटा रहल है दर्द आ कोई छै नहीं एतऽ। आय आ न कनिया, कनि हमरा बहू नंग बैसिया कनि, तब न हम उठि के डॉक्टरो बेच के देखबै। अकेले हम कतऽ कतऽ जाउ। आ कह दै छियै ओकरो। तू पहिले जा, तू एबे नहि करै छै। राख। रुक जा रुक जा। की भेलै यौ दाइ? आ न गै। गै तू सब पहिले भैंसिया के देख ले, तब हमरा बहू के देखिया। जो तू सब नहीं अबे तऽ आइ से हम रिश्ता नाता सबटा छोड़ि देबो हम। ठीक हो, राखै छी। ये सुन ना। की कहै छियै? बड़की दाइ के फोन केलियै हन, आबि रहल है। एकरा छोटकी के कह दियौ ना। ओकरो कहि दै छियै, रुकि जाउ। पहिले अहाँके कंठ सुखा जायत, पानि पी लिअ। देखी कहलहुँ अहाँके ठोठो सुखा गेल हन। ये छोटकी के फोन करियौ ने ये। कह दै छियै, कह दै छियै, पहिले पानि पी लिअ। हाँ हाँ, ये पानी कहाँ से ले लिए ये? हेलो हाँ। छोटकी दाइ गे, कहाँ जागे? एको बेर फोन होते हार नहीं करै छै। गे दाइ की कहै छै, हमर बहू अपने दुख बेकल में एखन कह रही है। तऽ की कहै छै दाइ, बहू के आइ होनहारी होय वाला हो कन। आ न तू सब कनी गे, आय तोरा सबके एको रति माया दरेग नहीं हो कन। हाँ गे, ओनाहिते तोरा सबके काम रहे हो कन। अपना भर में कोनो काम रहे तऽ हम सब दौड़ल जाइ छी दुनू प्राणी, आ तू सब हमरा सबके देखै ला नहीं आबै छै। नहीं हमर बहू अपने दर्द कह रही है कन। आ राखै छियौ, आबै है कन। ये बड़की कथी ला नहीं ले अपन तक ये? आबि गेलै, आबि गेलै दाइ। हाँ रे बौआ। गोर लगै छियौ दाइ गे। नीके रह रे। सहिए कनिया के बहु जे छै से अथी हालत देखी खराब छै रे। तू एको बेर ने बजली जे कनिया के होनहारी छै। आय फोन पर तू बतैलही। तू सब रह ना, तू सब किया फोन करबे? तोरा सबके भाय हो जाए दीदी फोन गे कर दो। दीदी। चुप हो, चुप हो कनिया। नहीं उठना, आराम से रहू ना। देखी अखन एलियै हन दौड़ल, तब हम की करबै? एते धरफड़ में तेना ने तू कैले फोन से हम की करते? दोकान में एलियै हन तऽ देखै छियै सठौरा के दवाइ लऽ लेलियै जे कनिया के हेतै तऽ ओहि काल में हल्का बना कऽ देबै। ने रख। ये दीदी, ये दीदी, ये चुप कनिया दीदी रहै दिन दाइ कनिया घरे में रहै दिन। कनिया हम सब अइलो ने अहाँके नीके नीके भऽ जेतै किया ने अहाँ दुख भऽ गेलियै उठलू किया ये बाप रे बाप रे आराम से रहू बौआ रे आ ई रख छनका के दवाई छी आ ई मोदक छियै सबटा कनिया के नहि ई आदि गुड़ छियै हेतै ने बौआ तऽ ई आदि गुड़ सौंसे टोला बाँटि दियौ पहिले हेतै तब ना एहिमे चूड़ा सब लऽ लेलियै आ अथी नहि लेलिही रख आय जैसे छाड़ा गोरका होइ है हाँ लेलियै हन सबटा हम हल्का दोकान में एलियै हन बकलिया दोकान सबटा खरीद लियै बड़का बादाम लेथी ओ खैतियै तऽ छाड़ा गोर भूरा खोइतै सबटा लेलियै हन अहाँ चिंता नहि करू बौआ हाँ दाई कहना कखन से कनिया के एना दर्द उखड़ल छै गए आई सबेरे से गए की कहै छै हम तऽ अकेले परेशान भेल छी ने बहू लाइके नहि खेलू नहि पीलू आइ भरि दिन गोरसिया काटने ने सहिए रे लगै छै बच्चा चंगलेल कोना छै हेतै हमरा बहू के बच्चा गे छोटकी के फोन केलही केलियौ तऽ ओ कहै छलै हमरा घरमे काम है हम कोना आइए ए कहलियै हमरा से रिश्ता नहि राखिया रिश्ता नाता सबटा बनायल छोड़ि देबै बौआ रे दीदी ये कनिया ये चुप ये क्या दुख दऽ देलकै ये आराम से कनिया ये रे अहाँ केला उठ बैठ करै छी दाइ होइयो बेर में दिक्कते गोर लगै छियौ खुश गै रहो रे, खुश रहो, बाप रे बाप अहाँ एना नहि करू कनिया तू सब कनि बैस ये हम कनि जेना देखै बुझाया छियै फेर डॉक्टर के फोन उफरने करै। जाया रे बाप दर्द तऽ दिन पर दिन बढ़ले जाए दाइ गै। बच्चा के कपड़ा छो कच्चा बादाम छो अच्छा ठीक छो रखे ओने रे बौआ तऽ डॉक्टर के फोन आर नहि केलिहन एक भोरे से एना छलै कहाँ केलिए कोई हमरा छुट्टी एतऽ से दे तब ना आय अरे बहु नंग छी बैसल के रोसने छी सुन ने की कहै छै तोरा गाँव में आशा आर नहि छै ये आशा मझली के दाई नंबर ये रहू ना ठीक से ये मझली दाई ये दाई बाप रे ठीक से रहो माय गे ये आराम से रहू ना बाप रे बाप कनिया अहाँ की लेना उठू की कहै छै दाइ कहलियो बौआ की जे आशा के जे खबर करबी ने आ उ जे अयतै आ ओकरा मार्फत जे बच्चा हेतै लऽ जेबै हॉस्पिटल तऽ 1400 रुपैयो ने मिलतौ की कहै छै दाइ धोचिया आशा सब आशा सब एको राति नहि काम करतौ खाली ओ घूस चाही घूस छटपटा है कनिया से देखै छी फोन कर फोन कर ओकरा सबके घूस दी तब ठीक रहतौ फोन करी ना रे बौआ हम चाहे नहि छी दाइ गे हॉस्पिटल जा हमरा बौक दे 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 कनि देखी ना गई फोन करी ना रे फोन कर फोन कर बाप रे ये जेना बुझाया पेट में लथार मारे रे बाप हमर भतीजा नहि छौ आशा के नंबर नहि छौ दे दाइ हम चाहे नहि छी हॉस्पिटल हमर बहू जाय आ हॉस्पिटल चलि जेतै तऽ हमरा बहू के फेर से पेट चीर देतै गे घरे पर बुला ना डॉक्टर बा के अच्छा हम बोला चाहे छी घरे पर भऽ जाय निके हम कहै छलियै बोलैती रहे आशा के तऽ 1400 रुपैयो तऽ मिलते रहे हेलो डॉक्टर साहेब हम चूनापुर से बाजि रहल छी चूना लाल यौ डॉक्टर साहब की कहै छी हमरा बहू के होनहारी होय वाला है कनि आउ ने यौ जल्दी यौ कनि जूम कऽ के तऽ बैटिंग ग्राउंड में खरी कतऽ सँ अनबै आ खोर पर बड़ा महंगा पड़े दोकली नोम जे छै से ओ बिकाइ छै ओतऽ दोकली वाला रोड नो फाइबर बड लोग के देखलियै हन हमरो सबके गांव में बड फाइबर सुंदर जे होइ लागै छै ओ सस्ता पड़ै छै ने फाइबर आ टीना महंगा पड़ै छै फाइबर धऽ देबै तऽ चूतै आँय, नहि स्टार्ट खरी कीजिए। लाउ खर लाउ बाँस लाउ के ई सब हाँ कौन से लिए देखिए कथी गिरले पैरो छुपा गेल कतौ छै बच्चा कतौ छै रेडी एक्शन हेलो डॉक्टर साहेब कहलहुँ कि हमरा बहू के होनहारी होय वाला है।